नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम। मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम गिनती पर आधारित छोटे और सरल वाक्य मैथिली में बोलना सीखेंगे। आइ हम सब गिनती पर आधारित छोट छोट आ सरल वाक्य मैथिली में बाजब सिखबै। एक किताब, एकटा किताब। दो गाड़ी, दूटा गाड़ी। तीन कटोरा, तीनटा बाटी। चार लोग, चारि गोटे। पाँच उंगली, पाँचटा आंगुर। छह केला, छओटा केरा। सात रंग, सातटा रंग। आठ फूल, आठटा फूल। नओ घर, नओटा घर। 10 कलम, 10टा कलम। अब इसे थोड़ा विस्तार से बोलेंगे। आब एहिके कनेक विस्तारसँ बाजबै। मेरे पास एक किताब है। हमरा लग एकटा किताब अछि। वहाँ दो गाड़ी खड़ी है। ओतऽ दूटा गाड़ी ठाढ़ छै। यहाँ तीन कटोरा रखा है। एतऽ तीनटा बाटी राखल छै। आज चार लोग आ रहे हैं। आइ चारि गोटे आबि रहल छथि। एक हाथ में पाँच उंगली है। एकटा हाथ में पाँचटा आंगुर छै। बहुत बढ़िया, बहुत नीक। अगले अध्याय में हम फिर से इसका अभ्यास करेंगे। अगिला अध्याय में हम सब फेरसँ एहिके अभ्यास करबै। एखन बस एतबे। धन्यवाद। प्रणाम।